अरे बाप रे, ब्रश कर लेती हूँ। और यहाँ पे तो कल है, जब से आई हूँ दुखे दुख है। ये दबा दबा के मेरा हाथ दर्द करता है। और मेरे वहाँ पे नल था, एक बार पुश करती थी तो तुरंत पानी निकल जाता था, तुरंत बटन दबाती थी तो सब हो जाता था। यहाँ पे हाथ से धोना पड़ता है। क्या करूँ, आएगा मेरा हस्बैंड तो बोलेंगे नलका लगा देने, नहीं लगा देंगे तो फिर हम मैं चली जाऊँगी, बोलूँगी चलिए। जल्दी से मैं मुंह धो लेती हूँ। हे कनिया, ई कथी है? ये पेस्ट है। आई पर जे धैल है से? ब्रश करेंगे इसको। हाँ। हाँ। टेस्ट केहन लागते कनका दिया ना हमरा। अरे ये टेस्ट करने वाला नहीं है। हाँ, बोल रही तो ये लीजिए, लीजिए, दिया लीजिए। ना कनी। लीजिए, लीजिए, जाइए खाइए, जाइए। जाहिल गबार कर। बाप रे, बड़ी नीक लग छै। अबै छी दूटा रोटी में, तनी रोटी में अबै छी, दूटा रोटी ले ले। कैसा गवार है, बोल रहे हम जा रहे हैं रोटी में खाने के लिए। छी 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 छी, फू, मुंह धोने के चीज में बड़ा बड़ा रोटी खाएंगे। कनी दियौ तऽ कनी आइ बड़ नीक छलै, आइ रोटी पर खेबै, दियौ ने तनी लगा के रोटी में खेबै। हे भगवान, कहाँ के फंस गई। तऽ अहाँ तऽ मुंह में धेने छियै से मीठ। अरे ये बड़ा से मुंह धोने वाला, दांत मांजने वाला है। तऽ दियौ ने तनी, तऽ हमहूँ मुँहे में धरबै रोटी साथे। ये लीजिए, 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 लीजिए। ये केचप है, रोटी में मिला मिला के खाइए, ललका ललका। हाँ। हाँ, खाइए, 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 अच्छे से मिलाइए। बाप, कम हो गया। नहीं नहीं, ठीक छै, एखन का और देबै, रह दे, हाँ, रह हाँ, दे, लीजिए, भऽ गेलै, बहुते लीजिए, छै, बहुते। लीजिए, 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 खाइए। भऽ गेलै, भऽ बाप गेलै। रे बाप रे, बड़ नीक। गबर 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 कहीं के, बाप हे, रे की भेल, बाप, की भेल? मार देलक हमरा। सबसे हमें परेशान आ गई हूँ, सबसे परेशान हो गई हूँ। रोटी में मांग लिया टेस्ट, मुंह में धरे वाला तो हम खाए लगे नहीं। तो मार देलक। तोरा कनिको शरम विचार नहि होइ छ? आँय, ई हाफ पैंट आ अथी पहिर कऽ एकटा घरमे नचै छ, नाक कान कटा देलक। एते दिन हमरा सबके बेज्जत करै छलऽ, हम बर्दाश्त करै छलियै, लेकिन आइ तू हमरा कनिया के हाथ उठा देलऽ, आब बर्दाश्त करऽ वाला बात। बुड्ढा खुसत, बुड्ढा खुसत, कहाँ पे फंस गई जाहिल गवार के पास आके। गे। ई ई ब्रश करने वाला, दांत मांजने वाला है तो रोटी में खा रहा है मिला के। मुंह में है। देने छै। तू मुंह में झेने छै, आइ रोटी में खेलकै तऽ कथी भऽ जेतै? आइ कथी भऽ जेतै? एकरा आब बर्दाश्त बाबू नहि। आब एहि घर में गाँव गवार बुढ़बा के मारबै, तू मारबै वैसे बुढ़बा के। गवार, ये जैसे गवार तुम वैसे देखी गवार मार मारे ये। हमरा। छोड़ा छै कतऽ? छोड़ा ले। बोलाउ आइ, एकरा घर से निकालू आइ, ई बहुत भऽ आब गेली। नहि रहत घर में, या तऽ ई सब रहत आ नहीं तो हाँ, हम दुनू। गवार लोग रहो, हम भी तो यही चाहते हैं, हम चले जाएंगे यहाँ हाँ से। हाँ, जाओ मैं तो जाओ। परेशान हो गई हूँ, जाओ। परेशान हो केमर गई। छै रे छौड़ा? जाओ। हाँ हाँ। रे देखी हमरा मारला का हुआ। डार्लिंग, क्या हुआ? डार्लिंग सुनिए, ये है ना पेस्ट है ना, ब्रश करने वाला, दांत मांजने वाला। हाँ हाँ, ये तो बरस करे वाला है। ये जो आपकी मम्मी है ना जाहिल गवार, बोलता है हमको दो टेस्ट, हमको दो टेस्ट, हमको दो टेस्ट। रे बौआ, रे बौआ, हम देखियौ बुझै तनी, छौ। देखियौ एकर। ऐ, तू एकरा से टेस्ट करे ला मंगलक? हाँ। ई टेस्ट केलकै तऽ बड़ बढ़िया। हाँ, आ तू हाँ, टेस्ट केलहक तऽ देखियौ। खराब भऽ गेलै। बुझलियै? रे बौआ, की भेलै? खोल के हमरा कह ना। ई ई हम कने से बतबै छियौ। टेस्ट, हाँ, बत बताही, बताही। ई टेस्ट करै छौ जे मुंह में धऽ के। हाँ। तऽ हमहूँ कनिये मंगलियै तऽ नीक लगलै, तऽ हम रोटी में गेलियै लाबऽ ला, रोटी में खाय लागी तऽ हमरा एक थप्पड़ लगा देलकौ। बाप रे बाप। आब गे उ आब पेस्ट है तना, ओकरा तू रोटी में मिला के खाइ छी। रे। दिमाग उमाग तोरा सबके काज नहीं करे घर में। आ तोहर दिमाग काज करो रे मौगा, जे मौगी कहै तऽ नहीं तू सुनै नहीं छही। रे, आ टेस्ट यदि बढ़िया छलै हाँ। हाँ तऽ कनि टेस्टे कऽ लेलकै। आ, की भऽ गेलै? बाबू ए, रुकिए, बाबू को टेस्ट करा दीजिए, बाबू को करा दीजिए। मंजन है मंजन, अपना सब जे दातुन नहीं करे छ, दतमन जे करे छ, हाँ हाँ। आँय? ओहिमे मंजन लगा के जे करे छ तऽ उहे ई पेस्ट है कान, ओहिमे ब्रश में लगा के तब एना एना कर। हाँ रे, हमरे आगू के जनमल हमरा सिखबै छै रे। देखियौ, सिखबै ऐं? अहाँके रे जनमल नयका अहाँके। नयका चीज में तू टेस्ट करऽ वाला आनि आनि कऽ दै ला छियै तू ओकरा। ला, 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 तू खा। हम अब कथी नहीं, ला नहीं, ला, तू खाएब? नहीं खाइए। तो सब घर से तू निकल। टेस्ट कइए ला। आब नहीं, हाँ। आइ आइ एकरा मारल को खाली मौगी हमरा के- मारतो। अब हाँ। अब घर में नहीं रह के देखियौ। तू तू जतऽ से लऽ के एला बाबू, तू एहिठाम जो। आ जो नहीं तऽ निकलू। सुनिए ना। तू तू निकल एहिठाम से। ये जो मौगी रोटी के लाला के खा देते, रहे हैं, मौगी के लाला के चिकन चिकन चीज हैं? खाए वाला हम नहीं टेस्ट बाप रे करिए। बाप। मौगी टेस्ट करते हैं केहन खाली। मूर्ख चौपाट सब भऽ गेलै हमर बाबू में से नहि अरे, जाए। तू जेबे घर से। सुनिए, हाँ। ये मुंह का गंदगी निकालता है कि पेट का? हाँ? हम किछु नहि, हम एकेटा बुझै छियै, तू ए, जे मुँह में फेना धलके तऽ फेना बड़ कऽ नीक। खाइ छह हाँ, ई तऽ बड़ बड़ नीक। बढ़िआँ। हाँ, ए, खा नहीं रहे इसको, जा रहे फेंकने, फेंकने फेंकने। जा रहे। हाँ, ओ देखी बाबू, देखी हमरा ई टंकी मंजन एखन। भेलै मंजन दतमंजन, तू कहला ने बात हँ बुझै छह। रौ, हम की बाप जेना मंजन देखलियै? हाँ। रौ, मंजन तोरा देखलही। उज्जर होइ छै। हाँ, मंजन देखियौ। उज्जर होइ छै। हाँ। नया पड़ल ने पेस्ट। हँ। बोलो जो पहि कर फेंका बोलो जो। है ना, तू फेंका तू है ना। एकरा लऽ कऽ जो। लके हाँ, जो ए, लके हमरा निकल नाक के घर छै। से। सुनिए, तू निकल। चलिए, दोनों के बीच में दिमाग खराब जिंदगी करो, नहीं पागल कटेगा। के। चलिए। तू आ निकल। तोहर मौगी निमन हो, एकर मौगी बड़ चिक्कन। बीमारी हो जाएगा, नहीं तो पेट गे, धूल तोरे के हँ, भर हँ, जाएगा। तोरे तोरे बीमारी बीमारी भऽ तोरे जेतौ। धरतौ बीमारी हमरा पेट कनिया में। के बीमारी भऽ जेतै गे। तोरे हमर धरतौ कनिया बीमारी। हट्ठा कट्ठा कच्ची छै। धरतौ तोरे पेट में बीमारी बीमारी हेतौ। धरतौ पेट में। भाई गवार कहीं के अनपढ़, हम्म। पढ़े लिखे तो है ही नहीं। देखियो, देखलियै जाहिल गवार। चल जो। चलो शहर ही सही है, हाँ, जो, जो, गाँव में जो, रहेगी बात तो करो। यही सब देखने को मिलेगा। हाँ। चलिए, हमको उससे यहाँ पे कुछ दम समझती घुट नहीं है रहा बात को। चलो दम घुट जो रहा है टेस्ट यहाँ पे। करा। इसी में, इसी में बर्गर ले आए हैं, पिज्जा ले आए हैं, हाँ, ऑमलेट हाँ। भी है। देखियो, देखियो, खिलाओ। कथी सब लेने ई, दे दे हमरा ई झोरा दे। चल। हँ। ए, उधरे से दूध देतौ देंगे, उधरे नहीं नहीं, खा से लेंगे। नहीं देतौ टेस्ट करै नीक लए। नीक खाय वाला सब लेके झोरा में चलि गेलै। मौगी ला लेने छलै से, आ देखै छियै हम सब खाइ छियै से केना बुड़बक बनबै छै मौगी। गे, हाँ। ओहिमे टेस्ट करऽ वाला चोरा कऽ अनलकै। हाँ। कनि हमरो दे। लिउ ने, बड़ी नीक लगै छै लगै खायमे। छै? हँ, आ कते ठगै छै ये। बाप रे, एकटा बात कहियौ? हँ। केना कऽ ओते बड़का अथी मे ओ चटनी अनलकै टेस्ट करऽ वाला? हँ, कहियौ ने, बाप रे, कते नीक छै ने, है ना? बाप रे बाप, बड़ की कहलक। आ उ केम्हर धलकै? आँय? धलकै केम्हर? हे, उ राखब ओहने, फेर दुकान वाला के देखेबै ने तऽ ओहने देत, तऽ आनब तऽ रोटी में लगा के नीक खायब। चटनी लगै छै। हँ। चल, दुनू आदमी घर मे बैस कऽ खाइ। चल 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 चल।